प्रियतमे, अहाँक लिखल चारि पाँति 400 बेर पढ़लहुँ। तथापि तृप्त नहि भेल। आचार्यक परीक्षा समीप अछि, किन्तु ग्रन्थमे कनेको चित्त नहि लगैत अछि। सदिखन अहीँक मोहिनी मूर्ति आँखिमे नचैत रहैत अछि। राधा रानी, मन होइत अछि जे अहाँक ग्राम वृन्दावन बनि जाइत जाहिमे केवल अहाँ ओ हम राधा-कृष्ण जकाँ अनन्त काल धरि विहार करैत रहितहुँ। परन्तु हमरा ओ अहाँक बीचमे भारी बदबा छथि। अहाँक बाप-पित्ती जे 2 मासक बाद फगुआमे हमरा आबक लेल लिखै छथि। 60 वर्षक बूढ़केँ की बूझि पड़तनि जे 60 दिनक बीहड़ केहन होइ छैक? प्राणेश्वरी, अहाँ एक बात करू। माघी अमावस्यामे सूर्यग्रहण लगै छै। ताहिमे अपना मायक संग सिमरिया घाट आउ। हम ओहिठाम पहुँचि अहाँकेँ जोहि लेब। हँ, एकटा गुप्त बात लिखै छी। जखन स्त्रीगण ग्रहण स्नान करय चलि जयथिन तखन अहाँ कोनो लात धऽ कऽ वासा पर रहि जायब। हमर एकटा संगी फोटो खिचय जनैत अछि। तकरासँ हम अहाँक फोटो खिचायब। देखब, ई बात केओ बूझय नहि, नहि तऽ अहाँक बाप-पित्ती जेहन छथि से जनले अछि। हृदयश्री, हम अहाँक फरमाइशी वस्तु चन्द्रहार कीनि कऽ रखने छी। सिमरियामे भेंट भेलापर चुपचाप दऽ देब। मुदा केओ जानय नहि। हमरा बापकेँ पता लगतनि तऽ खर्चे बन्द कऽ देताह। हँ, एहि पत्रक जवाब फिरती डाकसँ देब, तैँ लिफाफाक भीतर लिफाफा पठा रहल छी। पत्रोत्तर पठयबामे एको दिनक विलम्ब नहि करब। हमरा एक-एक क्षण पहाड़ सन बीत रहल अछि अहाँक प्रतीक्षामे आतुर। अहींक कृष्ण। चिट्ठी दोसराक छोड़ाक हेतु नहि देबैक, अपने हाथसँ लगायब। रतिगरे आँचरमे नुकौने जायब आओर जखन केओ नहि रहतै